दवाइ दिअ ने। बाबू, कथी भेलनि हिनका? कनिया, बड़ जोर तबियत खराब है, कन दवाइ दिअ। बाबू, जेहो दवाइ लायल छलियै सब काल्हे खत्म भऽ गेलै। अब तऽ दवाइ बा नहि यऽ। ए, देखियौ डिब्बा सबमे। नहि छै बाबू, हम रातिमे हिनका खुआ देतियै रह, काल्हि दिनेमे खत्म भऽ गेलै जेहो दवाइ रहै से। केना हम जियब? की करिए बाबू, नहि जानी ई समय कहाँ से आ गेलै। बहुत बड़का काल छै आ कहिया खत्म हेतै कहिया नहि। घरमे एक एक दाना ला लोक तरसै छै। कनिया, बौआके फोन नहि केलियै? नहि केलियै हन बाबूजी। कनि बौआके फोन कऽ के पुछियौ ने की हालमे अइ। कनि कहितियै पैसो कौड़ी भेटितै तऽ दबाइ कनि करितू तू। बाबू, हुनका हाल तऽ आओर ज्यादा खराब है। रातिमे फोन करै छलियै तऽ कहै छलखिन कि 5-5 दिन हम भूखल रहि जाइ छी। अपना सब तऽ सेहो घरमे सुरक्षित छी, लेकिन पता नहि ओ कहाँ रहै छथिन, की करै छथिन, कथी खाइ छथिन। हुनका तऽ आओर स्थिति खराब छै। की कहलियै, 5-5 दिन भूखल रहि भूखल जाइ रहि जाइ छै? छथिन। अपना सब तऽ घरोमे रहि लै छियै, लेकिन हुनका रहै लेल नहि घर छै, नहि कोइ अच्छा सुरक्षित जगह छै। पता नहि कहाँ रहै छथिन, कोना रहै छथिन से। की कनि कहियै फोन हुनका? कऽ के पुछियौ की केना है, तबियत ठीक है कि नहि है, खाय पिए है कि नहि है। कनि फोन कऽ के पुछियौ, हमरा छोड़ू अहाँ। की करियै, बच्चा सब अलगे खाय खाय बिना तरसैया। बच्चा सबके अलगे कई दिन से भूखल रखने छी। दोसरा के अंगना में जाके कोई खाइत रहैया आ खाना बनैत रहै तऽ आबैत रहै तऽ काने लगैत रहैया आ मांगे लगैत रहै, ताहि दुआरे हम सबके घर में बंद कऽ के रखने छी। की कहियै हम बाबू हुनका फोन कऽ के? हमरा तऽ समझ में नहि आबैया। हियाँ के स्थिति और खराब, एहिसँ ज्यादा तऽ हुनका स्थिति खराब छै। फोन कऽ के पुछियौ की ठीक छै केना बाबू। है, खाय पिए है कि नहि है, देख लियौ कनि फोन कऽ के। ठीक छै, हम कहै छी तऽ हम बात करै छी हुनका से। की कनिया, बड़ जोर तबियत खराब भऽ गेल आब। बाबू, हम की करिए? एकोटा रुपैआ पैसा नहीं छै, जमीन का दावा ला देतियै रह। बच्चा सबके हम अलगे भूखले सुतैले छी। कुछो नहीं छै जे हम नीमको रोटी खिला कर रखती रह अभी। हम की करू नहीं करू, भगवान की हम दिन देखाबैया। पूछ लियौ लोग। हेलो। हाँ, हेलो। हाँ, ठीक छी? की ठीक रहब? ई लॉकडाउन हमर जिंदगी बर्बाद कऽ देलक। की कहै छै यहाँ? ई लॉकडाउन कहाँ से एहन आफत आबि गेलै कि खाइ पर इंसान के आफत भऽ गेलै। आ बाबूजी सेहो बीमार छथिन। की करू नहि करू, हमरा तऽ कुछ नहि समझ में आबैया। बाबूजी के तबियत ठीक नहीं छल? नहि छै बाबूजी के तबियत ठीक आ दावा लाबै लेल सेहो पैसा कौड़ी नहि यऽ। बच्चा सब अलगे भूखल हवे। की अहाँ कहै ठीक छी? छी? मजबूरी तऽ हमरो पास है। हम जानै छी कि हियाँ से ज्यादा अहाँके स्थिति खराब यऽ। आइ मजबूरी नहीं रहिते तऽ हमहूँ घर आयल रहितहुँ, बाबूके इलाज करैतहुँ और बाल बच्चा सबके कपड़ा लत्ता लऽ कऽ अयतहुँ। कपड़ा लत्ता के तऽ खैर बाते छोड़ू, खाइ पर ही आफत छै। बच्चा सब 2-2 3-3 दिन से भूखल यऽ आ बाबू के बुझाइए बचत कि नहि। दवाइ ला हमरा 1 रुपया नहि यऽ। पता अइ, रोज कोरोना के चपेट में आबि कऽ कतेक पता नहीं मजदूर कहाँ के से एहन बीमारी आ गेलै कोरोना। कतेक मजदूर एतऽ मरि रहल अइ। रोज एगो ने एगो पॉजिटिव निकलि जाइ छै और लॉकडाउन बढ़ल जाइ छै। ऐसे नीक हैत कि बीमारिये से मरि जेती से ही अच्छा। ई लॉकडाउन कऽ कऽ और गरीबी जिंदगी तबाह कऽ देने यऽ। अहूँ ओतऽ कोरोनासँ बचाव करब। कोरोना से की बचाव करू? कोरोना से बचाव करै छी आ भूख से मरै छी, तऽ एहिसँ नीक हैत कि हम बीमारिये से ने मरि जैती, सएह ने नीक रही। की करबै, ई तऽ पूरा देशवासीके लेल एहि समय परीक्षाके घड़ी छै से और तऽ इएह ठीके कहै छी। परीक्षाके घड़ीमे सब आदमीके एक साथ चलबाक अइ, दुख तकलीफ काटि कऽ केनाहितो कऽ जीबाक अइ। लेकिन पता नहि भगवान एते कठिन परीक्षा किया लै छथिन। कहिया हमर सबके समय नीक हेतै? अच्छा छोड़ू, अहाँ कथी खाइ छियै? खाना के तऽ बात के बात छै, एतऽ हमरा पानि तक नसीब नहि होइए। आ रहै छियै कतऽ? रहैके जाहि रूम में रहै छलियै, मकान मालिक भगा देलकै। बाप रे, तऽ फिर अहाँ कहाँ रहै छियै अभी राति कऽ? भटकैत रहै छियै सड़क पर आओर कतहु जाकऽ फुटपाथ पर या कोनो भी दोकानके कोना गलीमे जाकऽ सुति रहै छी। कनिया की कहै छी, गाँव घरमे तऽ अहाँ सब हमरा नहीं सुनावा, हमरा सुनाइए। अपन घरोमे सुरक्षित छी, लेकिन शहरमे एते तऽ बड़का हमसब मुसीबत। बहुत परेशान छी। शहरमे हमसब से तऽ ठीके कहै छै, रोड पर निकलै छै तऽ कहाँ दिन पुलिसो रोड पर मारै छै, आ रूम में रहल तऽ रूमो में रूम मालिक भगा दै छै। केहन स्थिति आबि गेल। अली तनी बाबू से बात कर ले, अली बेटा से तनी बात करती। हेलो। हाँ, हेलो। बौआ। की हाल समाचार बाबूजी? ठीक छै, तू ठीक छै? की ठीक रह बाबूजी, अहाँके ई दुर्दशा सुनि कऽ तऽ आओर हमर तबियत खराब भऽ गेल। बौआ, तू चिंता नहि कर, हम ठीक रहबै। तू ठीक छै? तू बाबू। ठीक से रही है। तोरा बारेमे सब कहलखिन हन कि तोरा कते तबियत खराब छौ, तू कते परेशानीमे छौ, सब हम बुझि रहल छियै एतऽसँ। बौआ, हम तऽ गाँवमे रहै छियै, कनाहितो जी लेबै। तू कनि ठीक से रही, तोरे पर हमरा चिंता है। बाबू, कोनो गाड़ी घोड़ा भी नहि चलै छै जे हम ओहिसँ तोरा भेंटो करै लए अइतियै, तोरासँ मिलै लए अइतियै, तोहर सेवा करितियै हम। बौआ, टेंशन नहि ले, हमरा तऽ सब है देखैवला। तू चिंता नहि कर, बढ़िआँ से रह। ले, कनिया से बात कऽ ले। हाँ, कहू। कहलहुँ कि हाँ। केकरोसँ पाइ कौड़ी लऽ कऽ तब तक काज चलाउ ने, हम कमेबै, नीक दिन हेतै, फेर हम सब कर्जा महाजन सब सधा देबै। केकरा से पाई कौड़ी लिए? बुझलहुँ। एहन लॉकडाउन छै कि अच्छा अच्छा आदमी के घर के स्थिति अभी गड़बड़ा गेल छै। सुनू ने। हाँ। हमर दोस्त जे छलै ढोरबा ने। ढोरबा? हाँ, ओकरेसँ जाउ, ओकरेसँ किछु मदद कहियौ जे करत। एहि समयमे जे है किछु मदद कऽ देत, उएह सब परिवार चलाउ केहुना कऽ। ठीक छै, हम जाइ छियै ढोरबा बुआ के कहबै, लेकिन ओहो तऽ अभी बैठले छथिन, नहि कमाइ छथिन, की करियै? जएह किछु देत आओर परिवार चलत या बाबूके इलाज भऽ जायत, उएह बुझियौ बड़का अइ। ठीक है, अहाँ ठीक से रहब, अहाँ चिंता उंता नहीं करब। हम छी ना, हम घर पर सब कुछ ठीक कर लेब, सब संभाल लेब, बुझली? अहाँ नहीं चिंता करब, हम छी। ठीक छै, राखै छी। ठीक छै। की कहलखिन हमर दुल्हा ढोरबा के पूछे ला? कनिया। हाँ बाबू। कनिया। कहू, कथी ना? कहलू कि हाँ। दवाई सब कनी रहती तऽ खा के आरामो कुछ रहती तऽ। हिन चिंता नहीं करथिन बाबूजी, हम जाइ छियै, कोई ने कोई उपाय करबन हिनका खातिर केहन और बच्चा लॉकडाउन खातिर। चलि एलै से दवाइयो पर आफत भऽ गेल। पता नहीं कते दिन तक ई लॉकडाउन रहते, बच्चर खसे ऐसन बीमारी के। हम तऽ कहै छलू कते कनिया, मजबूर गरीब के जान लै छै। हम तऽ कहै छलू कनिया, लॉकडाउन एहन आबि गेलै, लॉकडाउन से पहिले हमरा कुछ दऽ देतू तू जहर। नहीं बाबू, एना हम एहन खा बात के हमरा पर मरि नहीं जेतै चढ़ेथिन तू। बाबू, एहन बात नहीं बाजथिन। हम छै ना, हम सब ठीक कर लेबै। ई कोरोना से बढ़िया रहती तऽ हम लॉकडाउन से पहिले मरतू तू। की करब बाबू? एते घिसियोट नहि करतू तू हम। भगवान बहुत बड़का परीक्षा लऽ रहल छथिन, लेकिन एक न एक दिन हम सब जरूर जीतबै आ जरूर जीत होतै। की भऽ गेलै, जे मजबूरी छै उहे मजबूरी में सतर्क सावधान से रहबै और कोई भी किसी भी मुसीबत में हम अपना परिवार के कहनो न कहनो कऽ कऽ घर चलेबै। हम जाइ छियै ढोरबा बुआ के देखी। बाबूजी जब तक ठीक से रहथिन, हम तुरंते जाइ छियै, तुरंते अबन की। कहाँ जाइ छी? कहलखिन हन बेटा की जे हाँ। घोरबा बौआ के यहाँ देखे, कहीं कुछ जे 200-400 दऽ देतै तऽ हुनका दवाई हो जेतनि आ बच्चा सबके जेहन नमक की रोटी कुछ हम खुआ कऽ देख लेब ताले। ई केहन कोरोना वायरस से लॉकडाउन है कन, एहिमे के मदद करत? कोई नहि मदद करत, कोई एगो एगो रुपैआ नहि दऽ सकै है। की करिए बाबू, ई तऽ पूरा दुनिया के लऽ कऽ है, एगो हमरा अहाँ के लऽ कऽ नहि छै। आ नहि जाने हमरा सन सन कतेक गरीब मजबूर के अभी घर उजड़ गेल होतै आ कतेक भूख से अपन प्राण प्राण त्याग दै छै। देखलियै आइ हमर बेटा केना कलपि के बाजै छल, सुनलू ने? बाहर के स्थिति और खराब छै बाबूजी। अपना सब तऽ सेहो घर में छै आ हुनका सबके तऽ रोड पर घूमै छथिन तऽ पुलिस वाला सेहो पकड़ कऽ पीट दै छथिन। हाँ। पता नहीं केना होथिन, लेकिन ठीक से रहथिन। हम ढोरबा बौआ यहाँ जाइ छियै। की कर, पहिले फोन से पूछलू कि जाओ नहीं, पहिले फोन से पूछ लै छी देख लियौ। घर में होथिन कि नहीं। देख लियौ, अगर मदद कऽ देत तऽ ठीक छै, कर्जा लऽ लेब, चलि आयब। हेलो। ओकरा पाइ पाइ के हम चुका घरमे देबै। बुआ छी? हाँ। बौआ, कहाँ छी अहाँ? घरे पर छी भौजी, की बात? बौआ, हम की कहू अहाँ से, अहाँ से हम मिले चाहै छी। अहाँ कनी देर लाउ ने हमरा बाड़ी में। कथी ला भौजी, कोन दिक्कत? बौआ, ऐसे कोई काम छै अहाँ से। कोन काम है, बताबे तब ना। बौआ, हम फोन पर कते बात करू? अहाँ तनी जल्दी आउ, जल्दी चलि जाए। ठीक है, आबै छी। ठीक है बौआ, जल्दी आउ। बाबू। हाँ। जाइ छियनि, तनी मिलै छियनि ढोरबा से, जे कुछ मिल जाए। देखियौ, अहाँ लऽ लेब कर्जा, कुछो रुपैआ दत कर्जा लऽ लेब, हम ओकरा पाइ पाइ के चुका देबै। की करिए बाबू, एक दू दिन के नहीं छै, अब पता नहीं कहिया तक लॉकडाउन रहतै। समझ से हमरा बाहर ये। कहाँ रह गेलखिन? नहि जानी केहन मुसीबत आबि गेलै। केकरो से सहायता लेबे में भी लाज लगैया कि सबक घर के स्थिति तऽ इहे छै जे हमरा छै। लेकिन की करू, कतेक दिन आखिर हम झेलू? भौजी। हाँ। कथी ला बजेलू हमरा? बौआ, कहै छी कि अहाँके काकाके बड्ड तबियत खराब यऽ और अहाँ जानते छियै कि भैया अहाँके परदेशमे फसल यऽ। हमरा कोई सहायता करू गे, कोई सहायता करू हमरा। की कहे के मतलब, हम नहीं बुझलहुँ। मतलब बच्चा सब जे छै ने बौआ, 2-3 दिन से भूखल यऽ, खाय पी लागी ओ सब, ओकरा सबके कुछो नहीं यऽ। जाइए केकरो अंगना में खाना उना बनैत देखैया तऽ दौड़ते अबैया आ कहैया, माई, खाना दे, खाना। हम की करू बौआ, हमरा तऽ कुछो नहीं समझ में आबैया। अहाँके का कहिया, सेहो 3-4 दिन से बीमार यऽ आ दवाई लागी एगो गोटी लागी 1 रुपया नहीं है जे हम कहिनो के बुढ़वा के हम अच्छा करते इलाज करू। भैया से बात कैली हन तो परदेश में फसल यऽ, हियाँ से ज्यादा स्थिति हुनका खराब छै। कहियो नहि एना अहाँके भैया बात करै छल जेना आइ कानि कानि कऽ बात करै छलक हन। से ओ कानै छलखिन से तखने से हमरा बुझाइया कि की करू नहि करू, किया हम जिंदा छी, एहन समय देख रहल छी। भौजी, तऽ की कहै छी हमरा, हम तऽ अपने लाचार छी। ई लॉकडाउन तेहन चीज छै जे आदमी के काम धंधा सब बंद कऽ देने है। ओ तऽ हम जनै छियै बौआ कि सबके स्थिति खराब छै। की कहू, हमरा अपने कनिया के छलै ऑपरेशन कराबे के, बुझलियै? कुछ रहियै पैसा व्यवस्था कऽ के धेने जे ऑपरेशन करेबै, आ देखियौ लॉकडाउन लागि गेलै, ऑपरेशनो नहि भेलै आ ओ जे पाइ रखने रहियै से धीरे धीरे घरमे खर्चो भऽ गेलै। ई तऽ हेबे करतै बौआ, बैठारी जे चलि गेलै, कोई काम काज नहि लागै छै। नहि जानी केहन मुसीबत आबि गेलै और हमरा जैसन, अहाँ जैसन कतेक घर उजड़ि गेल हेतै, कतेक घरके स्थिति गड़बड़ा गेल छै बौआ। हमरे अहाँ घरके समस्या नहि है, समस्या सबके घरमे अहिना चलि रहल छै, बुझलियै? केहुना केहुना लोक अपन जिंदगीके काटि रहलै हँ। कतेक आदमीके सुनै छियै कि पंजाब से, लुधियाना से, मुंबई से, दिल्ली से पैदल आबि रहल छै। बाहर के स्थिति भौजी तऽ आरो गंभीर है। हम अहाँ तऽ घरमे छी तऽ सुरक्षितो छी, लेकिन परदेशमे देखै छियै लोकसब जे बहुत तकलीफ से रहि रहलै हँ। फैक्ट्री बंद छै, काम धंधा नहि चलि रहलै हँ, मकानमे जे है मकान मालिक नहि रहै दै छै। हाँ, कहै कतहु छलखिन पर हमर लोक जे है दुल्हा। फूट फाट के जिंदगी गुजारि रहलै हँ, बुझलहुँ? लेकिन बुआ, एना कते दिन जिंदगी कटतै? अब कहिया की लॉकडाउन करबै, खत्म बीमारिये तेहन है तऽ सब आदमी के मुसीबत झेले पड़े है। बौआ, मुसीबत अलग बात छै, लेकिन बिना खैले पीले इंसान कतेक दिन जीवित रहतै? केना लड़बै हम ई मुसीबत से, केना सामना करियै? कुछ नहीं समझ आबै बौआ। लड़ऽ पड़त भौजी, जब तक बीमारी से नहीं लड़बै तब तक कामयाबी हासिल नहीं हैत, बुझलहुँ कि नहि? जेना सरकार कहै है कि जे लॉकडाउनमे रहू, तहिना एकर पालन करियौ, तखने सुरक्षित बचि सकै छी, नहि तऽ बीमारी जाने लऽ कऽ छोड़ै छै, तेहन बीमारी। बीमारी से ज़्यादा लोग गरीबताई से तंग भऽ गेलै हन। बीमारी तऽ बीमारीके एगो छै, बीमारी तऽ छेबे करै जे पूरा दुनिया लऽ कऽ छै, लेकिन गरीबताई एक एक घर कऽ कऽ आदमीके जान लै छै। बौआ, हमरा कुछ मदद करू। कहलहुँ नहि कि हमरो स्थिति बहुत गंभीर छै। बौआ, अहाँ जे होइए से हमरा मदद करू। हम अहाँसँ नहि कहै छी कि हमरा 2000 4000 दी। अहाँ जे होइए अहाँ से हमरा से मदद करू, जब अहाँके काकाके दवाइ ला सकी आओर बच्चा सबके कम से कम एको टाका रोटी एको टाइमके खिया कऽ हम पालि सकी। अहाँके भैया कहलक हन जे ढोरबा हमर बहुत अच्छा दोस्त यऽ, अहाँ हुनके लग जाउ, अहूँ कुछ ने कुछ जरूर मदद करत। ताहि आशासँ हम अहाँ लग अयली हँ। कमसँ कम 500 रुपया हमरा चला दिअ, बच्चा सब हमर कई दिनसँ भूखल यऽ बौआ। नहि भाइजी, ओते पैसा कहाँ से हेतै हमरा पास? 500 रुपया नहि होत। यो लिअ, हमरा पास में 100 रुपया है। बौआ, काका अहाँके दोसर काम बीमारी ला यऽ, रखने रहियै, लिअ। काको के इलाज कराबैके छै आ कुछ अब पैसो पर अब धंधा करे लगली, वाह। 100 रुपया में की होतै? बड़ हमरा? नीक काज कऽ रहल छी ने। गाँव में तऽ अपने आपके सती सावित्री समझ रहल छी कि हमरा ऐसन कोई सती सावित्री हइए नहीं है, आ चोरा छुपा के गुटुर गु गुटुर गु कऽ रहल छी, आ पैसो पर आब काम शुरू कऽ देलियै। और एते जब अहाँके पास पैसा के जरूरी है तऽ हमरा कहू, अरे लड़का सबके लाइन लगा देबै, आ जब धंधे करके है तऽ मुँह में ताला लगा के बात। फिर मुंह में की ताला लगा के बोलिए रे? हम सब देख लेले तोर दुनू के। बौआ, अहाँ ई की बाजि रहल छी? हमर घर के स्थिति अहाँ नहि जानै छियै। हम ओ छोड़ा के ओकरा कहै छलियै हम जे परदेश तू नहीं जो घरवाली के छोड़ के, तो छोड़ के चल गेला। देखिए तार रंग ललिया मना रहे, गुलछुल्ला उड़ा रहल है। रे किया तू बात के अथी कर रहली है? बात कथी ने, हम सब कुछ अपना आँख से देख लिए ना। पैसा पे देखिए हाथ में रखने जे है, सब हम देख लेलियो हम। एना नहि बाजू मंगला बौआ, अहाँ नहि जानै छियै कि कई दिन से हमरा घर में खाना नहीं बनैया। हमर ससुर तऽ बीमारी से एते परेशान यऽ कि बुढ़वा के हमरा देखल नहीं जाइया। अरे हम सब जानै छियै, एहने मुसीबत में लोग तऽ मौका के फायदा उठाबै है। एहने जब मजबूरी इंसान के पास होए तो जाहे लोग के खोजे ले। हम सब जानै छियै, हम केना नहीं जानबै? ए मंगला, गलत सलत बात तू नहीं बाजही। गलत किया नहीं बाजिए रे? आँय, किया देलही तू एकरा पैसा? अगर ज्यादा एकरा पैसा के शौक छलै, तू 100 रुपया देलही तऽ हम एकरा 200 रुपया दितियै। ए, तू बात के गलत सोच रहली हन, लेकिन पैसा वही दुआरे नहीं देलियै हन। कथी दुआरे देली ह तू? आँय, देखै छी समय केहन चलि रहल छै लॉकडाउन के। समय केहन चलि रहल छलै तऽ तोरे से कैला लेलकौ? हमरा से किया नहीं मंगलकै पैसा? हमहूँ तऽ पैसा दऽ सकै छलियै। गाँव में और आदमी है, ओकरो से मांग लेतियै, कते टोला पड़ोसा में आदमी है, लेकिन तोरे से किया मंगलकौ? एहिके मतलब तोरा साथ टाका फिट हो, ताहि दुआरे तोरा से मंगलकौ। देख, अनाप शनाप बात नहीं बाजल कर। अनाप शनाप ने, हम सही बात बजै छियै। समय एहन चलि रहल है कि लोग लगे है। एक दोसरा के मदद करे है। ससुर अहाँके कहै जे हमर पुत एकदम सती सावित्री है, बढ़िया है, हमर पुतहु लक्ष्मी है, आ लक्ष्मी किया तऽ कुलक्ष्मियो से बदतर छी। मंगला, तू बात के बहुत आगा बढ़ा रहल है। आगे गलत नहीं बात बढ़ा रहल छियौ। ई तऽ बात के आब हम छोड़बौ नहि, पूरे गाँव में हम हल्ला कऽ देबौ, सबके प्रचार देबौ केना ना ढोरबा 100 रुपया पर एना एना करै छलै कनखना के। एकर घर वाला कहल के परदेश से फोन कऽ कऽ कि घरवा से जाके कुछ पैसा लऽ ले पैसा। तोरे दिया किया कहलको, हमरा दिया किया नहि कहलकै? तोरा किया आँय? कहतो? हमहूँ तऽ आदमी छलियै, और भी तऽ आदमी छलै। जकर मन रहतै पापा या गंदा रहतै, ओकरा किया कहतै? मन पापा नहि, तोरा अगर जब दही के छलो तऽ तू ओकरा घर में जेती, ओकर ससुर छलै वहाँ सबके सामने में तू दीती। अंजादे चोरा पहुँच छुपा के तू जेतै किया अंगना में। देबी? किया देबी तू चोरा छुपा के? हम सब जानै छौ तोर दुनू के तेल आबेला। समये एहन चलि रहल छै, एक दोसरा के लोग मदद कऽ सकै है। समय आ तो बात गलत उठा रहली है बात। गलत नहीं, हम बात सही कर रहल छी। अहाँके कहै छी, अहाँके जब एते पैसा के जरूरी छल, कुछो छल, हमरा कहि देती। अरे 100 रुपया देलकै, अब 200। बस, ज्यादा अहाँ बोल नहीं सकली हन, बुझली? हर एक रिश्ता गंदा नहीं होइ छै, बस इंसान के सोच गंदा होइ छै। अरे देवर भाभी के भी रिश्ता होइ छै, माँ बेटा के भी रिश्ता होइ छै, और की कहै छै, एक अच्छा दोस्त के भी रिश्ता होइ छै। दुनिया में बहुत तरह के रिश्ता होइ छै, लेकिन नहीं जानी हमरा समाज में केहन गिरल और अहाँ जैसन बदचलन इंसान छै जो कोई भी रिश्ता के बस एक ही नजर से देखै छै कि वो सिर्फ गंदा ही रिश्ता भऽ सकलै हन। कोई इंसान समय पर केकरो से सहायता लेवे में और कोई मदद करे वाला इंसान गलत नहीं होइ छै। गलत होइ छै इंसान की सोच कि आखिर वजह की छै कि ओकरा से सहायता लै छै। कभी भी अपन सोच बदल के देखू। हमहूँ एगो औरत छी और अहूँ एगो लड़का छी। जेना अहाँके घरके इज्जत तेना हमरो इज्जत। ई मजबूरी छै तऽ की मतलब? मजबूरी में हम कोई भी कदम उठा लेब, ऐसा कभी हम नहीं कर सकली हन। भले हम अपना परिवार के लिए मेहनत करब, केकरो से कर्जा ऋण चला कर ई लॉकडाउन में चला सकली हन, लेकिन गलत कदम कभी नहीं उठा सकली हन। अहाँ जैसन जैसन सोच वाला इंसान नहीं जाने केहनो रिश्ता के गंदा बना दै छै। छी अहाँ सबके सोच पर। और ई समाज में हर एक इंसान के कहै छै कि कोई रिश्ता ऐसन होइ छै जे अपना से भी बढ़ के होइ छै, ओकरा अहाँ सब कभी भी गलत नजर से नहीं देखियौ। तोरे सन सन गलत इंसान जे है कोनो रिश्ता के गलत बना दे है। हम सब समझै छी, तू हमरा पाठ नहि पढ़ा। तू केहन छह जे सब जनै छियै, आ ई केहन है मौगी सब जनै छियै हम। चलियो यहाँ से, राम राम। जो पापी कहीं के। भौजी गलत नहीं मानबै बात के, बुझलियै? नहीं बौआ, ई तऽ समय ऐसन छै जे कोई भी इंसान कुछ भी सोच सकले है, लेकिन एकटा बात कहै छी, कभी भी कोई इंसान के गलत सोच जकरा भऽ जाइ छै ओकरा हम यहाँ कभी नहीं बदलि सकलियै हन। अहाँ जैसन इंसान नहीं जाने बहुत कम छै धरती पर जे की हमरा करबै, अहिना लोक जे है गलत सोच रहे बात के। अब केकर केकर अहाँ मुंह बंद करबै, जकरा मन में अबै से बात बाजि दै है। भौजी जाओ, एहि बात के आप बुरा नहीं मानब, बुझलहुँ? और जे हमरा पास पैसा हतै तऽ अहाँके हम दऽ आयब। ठीक छै बौआ, अहाँके लाख लाख शुक्रिया, धन्यवाद दै छी जे अहाँ हमरा ई स्थितिमे सहायता कैली हन। ठीक है बौआ, जाओ, कोनो बात नहीं छै। आ अहूँ सबके हम कहै छी कि एक दोसरा के मदद करू, जएह होय वएह से अहाँ मदद करू। जिंदगी से डरू नहीं, लड़ू। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।